कविताक शीर्षक अछि उपटि गेल बीट बाँस कनसुपती भेटत कोने बाजार। लोक संस्कृति के ध्यान में राखि कऽ लिखल गेल अछि। रहि कऽ रहि कऽ आबि रहल है कोनो स्त्रीक अंतर्मनक साधल स्वर, लोक आस्थाक प्रति संपूर्ण समर्पणक संगीत महमहा उठल अछि वातावरण। आठही काठ के कोठरिया है दीनानाथ, रूपही जरल केवार। उगियो जल्दी भेल अर्घक बेर। उपटि गेलै एकेटा जे छलै बाँसक बीट है दीनानाथ, कनसुपती भेटत कोने हाट बाजार। आ बुढ़िया बाबी कोबला कोना करब निर्वाह। धन छथि सुंदर कुम्हार, जिनका आबा में एखनो पाकनि एहन गढ़ल कोसिया कुरबार। एहि एहि शांत जल में कतेक रमनगर देखा रहल है। ठाढ़ भेल एहि छरगर कुसियारक बिंब। उठैत बैसैत मैया एली छठिक घाट। गाबऽ लगली, 7 बेर उठैत बैसैत एलहुँ हे दीनानाथ। उठबै नहि छै केओ हमर भार। सुनैत छथि सकल परिवार। मैयाक आस्था उमड़ आयल फेर। जएह जुड़ल सएह अनलहुँ हे दीनानाथ। धिया पुता के नहि हुए कुशक के लेप। छोड़ि देलकै सब जोतब कोरब खेत पथार हे दीनानाथ। कोना के करब ढकिया सूपक उपयोग। आ नहि जे देब इहो आरग तऽ बंद भऽ जायत इहो उद्योग। कतयसँ आनब अल्हुआ सुथनी आदि हरदिक हरियर अरघ हे दीनानाथ। उपटि गेल नेबो लताम। परती पड़ल अछि सबटा बाड़ी झाड़ी। कोना के करब ओरियान। अपने सँ की झाँपल अछि हे दीनानाथ। थिकहुँ जे सन्मुख नाथक नाथ। उगू जल्दी भेल अर्घक बेर।